छी भरि भरि दिन के काम करे त यहाँ जे बैसल बैसल खाइ छी, कनिको शरम नहीं हुई अपना आप में? कथी शरम होतै? काल्हि खुना हम कैली त तू नहीं कर सकै छी काम। आ ई छोट भ के कहीं जेठ के काम करे लागी ये ने। देखियौ। एकर चाइल है। हम छोट छी त एहि के मतलब ई नहीं से हम एहि घर के नौकर छी आ ककरो कह के त खिएबै। दोसर दिन हम जे कर छलियै, जे अहाँ के बियाह नहीं छल के भेल, ते हम नहीं करै छलियै? हाँ। आइयो हम ही करू, सब दिन हम ही करू। तखन अइली त भरि घर के काम हमरा पर रहतै। हाँ, रहतै, ओते करू सुकुमार भऽ काम। गेलै गए अहाँ। ई करतै नहीं त हम ना यहाँ बाप के नौकर नहीं छी। आ बाप पर नहीं जो कह दे सुन त हम तोरा हमरा पे हमरा हाथ लगेबे, हाथ लगेबे, छोड़ब ने हम, देखो छोड़ब ने, देखो नितन भैया खा के भैया डाली देखो नितन तो हमरा मारबे। ए भगवान, पहिले कहियो ने नुआ धारा मुरी बा। कथी भेलै तोरा सबके? आँय, हमरा सबके घर से निकल दे। तोरा सबके कथी भऽ जाय? कुत्ता बिलाइ जकाँ लड़ाई झगड़ा करऽ लगै छै। दीदी, देखियो, हम भोरे से काम करै छी आ उ बैसल है के आ जेने खाना बना देली खैलकै आ एको गो काम नहीं करी। तऽ सब काम हमही करियै, उ नहि कर सकी छोट है तऽ काम। घर चलाबै छी हम सब आ टेंशन रही एकरा सबके, बुझली ना? एकरा काम करला घर में। घर में खाने बनाबऽ में तोरा सबके झगड़ा होइ हौ तऽ बड़का काम देबै तू सब तऽ लह कऽ देबी। नहीं दीदी, भोरे से हम काम करै छी। आँय, तोरा नहीं भेला काम करे? तऽ सब काम हमही करियै। सब घर में बैठल बैठल खाइते आ सब काम हमही करी। नहीं, यहाँ सुपत पकाई त भोरे से एको गो काम केली। केहन के करियौ? खैबी सब काम करी हमही अकेले। एक मिनट चुप ली, एक मिनट चुप चुप ली। का आदमी दुनू गोरा काम बाँटि लिअ, बुझलियै? आधा काम अहाँ करू, आधा काम अहाँ करू। हाँ, कहि दियौ। हम कहै छी अहाँ छी मन भरेली दुनू के घर में काम है कत कर रहे हैं? एकटा खाना बनवा के खाइ के घर के बाहर के ओतबे ना। अपना ओकर कपड़ा तऽ हम खींच लै छी, अहाँ सबके अपना अपना कपड़ा आ घर अंगना बाहर के ओहू में लड़ाई। हम अपन भिन भऽ जेबी, हम नहीं रहबी एतऽ, काम करऽ पड़ती तऽ। ये हमरा अछैत में अहाँ सब भिन होएब? हम तऽ कह दी उ काम नहीं करे सकी, सब काम हम ही करियै। मुँह हाँ? जाओ बेसी। ए कनिया, घर के गार्जियन हम सब छी कि तू सब हैं? ए, गार्जियन भेला से मात्र होई है। ए चुप ला, मुंह बेसी बजबै छ। हम जानी छी सबके मन कत बढ़ बढ़ल है से। दुनू के साई विदेश है ना, तै दुआरे एकरा सबके मन बढ़े है। त बढ़ती नहीं, हमर सबके साई कमा के पैसा दै है, सब घर में बैस के खाली खाई है। हां, खाई खाई त देखै छ, खेत पथा तोहर बाबा के देखे। हां। ठीक है। कथी? हां त कथी? ठीक है। झगड़ा लड़ाई नहीं कर, कह देलिए, झगड़ा लड़ाई नहीं करो, रह के तो निक से रह। ठीक है, निक से रहते। ठीक है, तो कहिए के। हाँ तो कथी? हाँ, ये देखियो। हाँ। हमर सबके घर वाला कमा कमा के दैते सब धरी है। ये तखन ता से दुनू कटरम कटरा करै छै आ अखन हम सब अइली तऽ दुनू गोरा मिल गेलिए तऽ मिलतै नहीं। हम बुझ गेली, उ छोरा सब ना एक दुनू के मन बढ़ा देने है। अहाँ जते सही छी ना, हमर दियादनी ना हमर बहिनी बनू। अहाँ सब की सहै छी? सहै छी तऽ हम सब। हाँ, हमरा आर के घर वाला जे कमा के भेज दै है तो वही पैसा पे यहाँ सब घर चलबै छी। एस करी दुनू घर कथी चलबै? हाँ। उड़बै है। तोरा सबके जे भेजौ ना तऽ तू सब तऽ मेकअपे में आ काने नाक में में उड़ा लेब। नहीं तऽ हम अपन के पैसा अपन उड़ेबी नहीं। हाँ। अपन घर वाला के कमाई उड़ेबी नहीं। पहिले तोहर घर वाला के ककरो बेटा भाई आय या रहे तहिया बेटा भाई। हाँ, हमरा आर के घर वाला जे पैसा भेज दी तो वही पे मुझ करी छी। तोरा सबके बोलला से नहीं चलतो, बुझला? नहीं चलत। आय मतलब- दुनू के कह देब ना तऽ आती से पाती ससार देतो। कैला नहीं। कनिको भाव भैसुर नहीं बुझिए। अइ हम ठार छियै आ दुनू जे लोल जे बजा रहल है, निमन लगिया। अंदर जा, जे करे के से बाद में फरचेबे, जा। फरचियाबी नहीं तऽ। उ जे उस छोरा सब बाहर विदेश कमाई है तऽ घर तऽ हम चलबै छी ना। हर एक सामान जोड़ पड़ी हमरा खेती बाड़ी करू बासु बाउ करी है। ये ई जे बड़की है ना मोटकी, ओकरा देखा छी कि छोटकी करे नहीं तऽ छोटकी एते शुद्ध छले ना, बात छोड़ दी। हाँ, टेंशन नहीं लिया। पहले वो छोरा के हम फोन करके ना ओकरा बाप से भेंट कराबै छी, हम ओकरा समझाबै छी, उहे से ओकरा मन बढ़ा देने है। जाओ तरकारी लेने आओ, खानो नहीं बनेने हेतै कि की हेतै पता नहीं। ओहिमे कथी करबै? ये अकेला घेरने छियै ना। एहिमे कहलियै तरकारी कऽ देबै ना तऽ आसान रहतै। बाजार में देखी कते महग तरकारी है। दूर, कथी तरकारी करू? सुनू ना। हाँ। दुनू कनिया जे ओना लड़ रहे घर में, कटरम कटरा करे है, हमरा नहीं नीक लगे। हमरा निमन लगी है। कुछो करू ना, दुनू बौआ के फोन करू आ कुछो करू, दुनू के सबक सिखाबल। अहाँ की बुझाइ हम बैसले छियै? आँय, दुनू छोरा से बात कैलियै हम आ उहे दुनू छोरा हम एगो आइडिया देलक। कथी? ओ आइडिया करबै तऽ अपना सबके काम बनि जायत। सच ये? हाँ। तऽ चलू, अखन तऽ करै छी। चलू। केना दिन गुजर करते ने, काम धंधा मिले है के? गोलगप्पा। हाँ मालिक। तोरा से एकटा काम छलियै। कहू ना। उठ ना तऽ बैठले रहै छै। कहू। देखी, अपना फार्म में ना हाँ। माटी गिरब छी ट्रैक्टर अभी माटी लगे। अच्छा। तू माटी के ना झटक के। माटी झटका के है। हाँ। हाँ। तो चल ना। अभी चलू मालिक त। अरे बात अभी तन कविता हे, तू अकेले नहीं रहबे, हमहू झटकबै। हाँ, लेकिन पहली बेर से 200 रुपया ज्यादा दिए पड़त अहाँके। अरे तोरा कहियो मना केलू हम? हैं? नहीं से तऽ नहीं मालिक मना करै छी। 200 रुपया ज्यादा देबो। हाँ। आ साँझ में दारू पियला सेहो दऽ देबो। अच्छा, दारू दारू भऽ जेतै तऽ तब तऽ भइए गेलै। देखी। हाँ। हमर जे काम स्टार्ट भऽ जेतै ना। हाँ। तऽ हम सोचने छियै एतबे नहि। अच्छा। तू जे काम के लागी भटकित रहै छै। हाँ, तऽ हम हाँ ओहि अपना फार्म पर तोरा शिफ्टे कऽ देबो, परमानेंटे कऽ देबो, महीना हिसाब से रहिए रे, खाना पिनाइ लत्ता कपड़ा सब चीज देबो तोरा। तब तऽ वहाँ एको नहि मालिक, तब तऽ हमरा लेल अहाँ काम खोजै तऽ वहाँ एको नहि आयत। आब केकरो रोजगार देनाइ ना सबसे बड़का काज होइ है। हाँ, मालिक, अपने से नहीं होइ है। हाँ, वो बात तऽ सही कहै छी। तऽ चल अभी चल। चल। खाना खेने छी कि नहि? हाँ, खाना खेलियै या। अच्छा चल चल। सुन ने मालिक। हाँ। हमर परिवार है कि ने, ओकरा समझा दै छी जे जाइ छी हम मालिक में काम करऽ, ओकरा कहऽ पड़तै के। कहऽ पड़तै। हाँ। रे तऽ चल। ट्रैक्टर वाला कभी तो चलि अतै, हम जाइ छियौ आ तू जल्दी चलि। 1-1.5 घंटा में तुरते हम चलि ताले गिराउ ना हम। 1-1.5 घंटा रहो। कनी धिया पुता सबके कहऽ पड़तै कि ने। ले तोरा सबके तऽ बाते अच्छी अजीब रहै छै। अच्छा ठीक है, ठीक। ले या जल्दी। ठीक है मालिक। आइयो दीदी कतऽ लऽ जाइ छियै? तू सब चलो ने, तोरा सबके घर में दिक्कत होइ छलै ने काम करे में, तोरा सबके एहन आसान काम देबै कि तोरा घर के काम करही नहि पड़तै। बुझले? आसान काम? तऽ हाँ। ठीके, आसान काम होती तऽ। हाँ, चल चल। कतऽ गेलियै? गिराबै गिराबै गिराबै, सब भरा देबै ना ठीक रहतै। तो केहन माटी काटि के छ, पूरा घास पात वाला माटी हो, माटी एको रत्ती निमन है, बलुआ माटी है, एना में पानी पड़तै पूरा धोकड़ जेतै। तब तेरी कहाँ के हम बेकार ला तोरा कहि देलियो कि बढ़िया माटी अनिहा, तो दोसर ट्रैक्टर वाला के हम कहब, कहलिए माटी गिरा दो 500 के टेलारी, तऽ नहि 800 के लेबो। आब कह 800 में एहने माटी दै है। कनी मनी वहाँ घूर के कर। दीदी अइला हमरा सबके कोन काम है? चलि एलियै अहाँ सब? हाँ, आय ओ छोड़ दू। आँय? छोड़ दू, अहाँ सब छोड़ दू, छोड़ दू ना, हम आइली हम। ए हाँ। छोड़ दिए। हाँ है बौआ है, आइ से अहाँके एतऽ काम खत्म, जे बाकी पैसा हेतै हम अहाँके हिसाब कऽ के दऽ देब, अहाँ चलि जाउ। जो भाई जा। तू जो। अच्छा ठीक है ली। ओहि साइड जाउ, दुनू गोरा जाउ तऽ, एहि महा कूदे के जाउ तऽ। जाओ ए पर जल्दी आबो। हाँ, ओहि साइड जाउ। दीदी। अहाँ एहि साइड आउ। हाँ ठीक है, ठीक है, दुनू गोरा एकटा एकटा कोदारि पकड़ि लिअ तऽ। माय केना होती दीदी हमरा पकड़ि बुते? लिअ ना, हम कहै छी ने पहिले पकड़ू, पकड़ू ना, कथी भऽ पहिले पकड़ू ना। अहाँ सब जे कहै छली घर के काम, घर के काम भारी लगे है, तऽ आइ से हम दुनू घर वाला घर वाली डिसाइड केलियै कि घर के काम हम दुनू करबै जते रहतै, आ अतऽ के काम, फार्म के काम, खेत के काम, जते गार्जियन वाला काम है अहाँ दुनू दियादनी करबै, ठीक है? हमरा बुते नहीं होती कोनो काम। जा कैला नहीं होतो हैं? दीदी हमरा बस के बात नहीं अबै। जब अहाँ बस के बात नहीं है तऽ कैला झगड़ा करै छी? अहाँके कथी बुझाइ हमसब सुतल रहै छियै? घर के काम अहाँ सबके भारी लगे है तऽ लिउ ना काम करू, खेत के काम करू, फार्म के काम करू, जे हम सब करते आयल छी एते दिन से। आ झगड़ा नहीं होतो, एक काम फाड़ि दै छियौ। हाँ। हाँ, एक आदमी सब भरा के फार्म स्टार्ट कर दै छियौ। मुर्गा फार्म स्टार्ट कर। हाँ, मुर्गा के रेख देख करिया। हाँ। उ बिजनेस तोहर भेलो। हाँ। आ कन्या तोहर काम भेलो, कहि दियौ भैंसी वाला। भैंसी है एकटा छोटका परू है, ओकर गोबर करसी, ओकरा घास पात खियाबऽ के, साफ करे के, नहाबऽ के तोहर जिम्मा भेलै। काम बांटि देलियै, झगड़ा नहीं होतै कुछ। बस आ घर के काम एको नहीं करऽ पड़तौ। नहीं। टेंशन नहीं ला। तू सब जाइबा, खाना तैयार रहता, खैबा, और थारी में हाथ धो के निकल जाइबा। बस। सब चीज हम दुनू गोरा। दीदी हमरा और बहुते ई काम नहीं होते। गलती भऽ गेली हमरा सबसे, माफ कऽ दू। आब एलै ने ऊँट पहाड़ के नीचा। गलती एकरा सबसे नहीं, गलती अपना सबसे भेल छलिया, बुझली ना, जे कहै छलै कनिया बहुरिया है घर में रहत, घर के इज्जत हब, लेकिन एकरा सबके इज्जत पचे ना है। आराम के काम तोरा सबके नहीं पचे है, ताहि दुआरे देखलिए कठिन काम कते मुश्किल होई है से। घर चलाबो ओने भऽ जाइ है। आइ काल्हि के हाल तू सब घर में झगड़ा कटाउंस करैत रहै छ। आब नहीं करबे दीदी झगड़ा। बुझ लेले ना, कतौ के काम करी, काम करी बस। चल आब तऽ नहीं कहबा ना घर के काम हमरा बुते नहीं होतै। आँय? कहबे। आए दिन से जे घर में झगड़ा कैला आ कोनो जे कुछो भेलो ना, सीधा ठीक नहीं अंतर होतो। लाबि दे, हाँ, सीधा सीधा अंतर, आनि देबो। सीधा एगोरा फार्म देखब, एगोरा भैंसी देखब, ठीक है? आए के बाद दीदी घर में झगड़ा केलक नहीं करबी आब झगड़ा। जाओ। दुनू गोरा चलि जाओ घरे काम बाहर फेर के करिहा मुँह केहन भऽ गेलियै लेकिन है बौआ सब विदेश में है लेकिन आइडिया बहुत बढ़िया अरे बा भाई के कर है रे दोनों भाई के पढ़ैली लिखैली कैला बुधियार नहीं रहता है हाँ अहीं मात्र पढ़ेली हम नहीं पढ़ेली आब अहाँ सब काम करू ओ गोलगप्पा के बजाओ आ दुनू गोरा मिलकर काम करू ओहने ओकरा हाँ भगा। पठा देली जागो ओकरा पठा देबे अच्छा, अच्छा, हम पठा जा आप कनिका मन होला भेल हम कहै छलै हमर घर तऽ बिगड़ि जायत देखी तऽ अभीते जे उन्नति प्रगति में लागल है हमरा सबके घर परिवार ई दुनू कनिया के वजह से सब भाई में भिन्न भिनाज भऽ जेतै तऽ कतऽ से की होइतै।